गे मुगिया खाइला ला ला गे बुढ़िया कथी करै छी घर में क्या घुसल गए लाउ ना खाइला तो करेजी जाइ छियै हां टाइम भे गेलै कते देखै छी धूप खत्म भए वाला है कखनी खाइला देबी ठंडा कथी खाना बनतै आ पीना बनतै ठंडा के टाइम जे सबल काल खाइला दे देती खाय के हम जेती ना कनी टाइम है सब देखती हो ना खेत में की करे छै नहीं करे ककरो खेत में चल जेते तो मैं पकड़ के लेके जेतौ हँ रे मनसा, तू खो आ हँ इएह काम रहलो आरो घर में केओ तोरा चिंता हो कथी भेल एगो बात कहतो जब अपन बेटे मरि गेलै हाँ। तऽ मौगिया के पेट में बच्चा अयलै कहाँ से अरे दैया ई तऽ सोचै छै ने खाली खाइ छै आ हागै छै तऽ बुढ़ारी में हम की करियै एते दिमाग हमर थोड़े चलै छै पता हौ पूरा टोलबैया सब दुर्छी दुर्छी करै हौ जे लुखिया के पुतोह के मोसमात होला पर तब बच्चा भेलै ए हे बजो ना भाई कटनी के सीताराम भाई कटनी के बोलो ना कुहे के मुंह और अनार केना भेल बजाओ ओकरा हे कनिया बाप के कॉलेज कनिया दे आबे ना दे दे बाबा बढ़िया बारह बजे तक लाठी से सजा दे निकल लड़की दे हमर घर से बाहर ए घर में घुसल छै कथी जे करे छै ला बुझा के ओकरा बाहर बाप रे बाप एहन बात सुनने से पहले हम मर नहीं गेली सीताराम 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 घोर अनार हमरे घर में एहन बात भए गेलै ए हे टोला मोहल्ला में लोग जन सुनते की कहते रे बाप हमर तो ई नाक कटा देल के रे बाप जय मगिया अंदर गेली तो बुढ़िया तो लेके चली गई निकल जल्दी बाहर ओकरा लेके चली रे ए बाप रे बाप दैया रे दैया ई की छै एकर पेट में रे बाप हां ई केना भए गेलै केना भए गेलै ई? करबा के पेट हौ बाप रे हो देखियो हो हमर बेटा मर गेलै आर ई ई विधवा हो के पेट में बच्चा लेके घुरे छै रे बाप हे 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 सीताराम सीताराम घोर अनर्थ भए गेलै हमर घर में काल आबि गेलै काल लेके आबि गेलै। घर में घुसा देब रे बाप बाप रे बाप नहि कहो तऽ कहाँ से ई काल लेके आबि गेलै केकर मुँह काला करके कतऽ से ना कतऽ से आबि गेलै रे बाप हमर घर में तऽ ई की अनर्थ करा देलकै रे बाप जब हमर बाप रे बेटे बाप नहीं हाँ। तो ई कहाँ से कहब गाली एकटा अखन हमर बेटा मरल छै ओकरा शोक में हम दोनों प्राणी के देह गलल जाइ छै आ ऊपर से ई जे ककर जे पाप लेके हमर घर में घुस गेलै रे बाप की करिए मन करे छै गे बुढ़िया जहर के दवाई ला खिया के हमरा मुआ दे के रसीला रसीला हमरा फांसी लग ले मामा मुआ दे हमरा मुआ दे सब यही देखे से पहले हम मरने गेले रे बाप की देखे पटे छै सरवन सब हमर चल मार के चल गेल बाप रे आई लोग बौआ जन हमरा सुनते ते देखा की कहते रे बाप गे गे जब हमर बेटे ने त ई कहाँ से बारिश आबे वाला मुआ दे एकरा मार के खत्म कर खत्म कर मार के बाप रे कत्ते शान के कत्ते से आइ छै, हमर सब बेटा के रहत कराना रहत छै। ई सब दिन देखत रहत कहतियै चल ये दिन देखे से पहले ऊपर वाला उठा लेती है हमरा काकी। भगवान कथिला हम सबके जिंदा रखल छी हम सबके काका। मुआ देती रे बाप कोनो बच्चा छै पोलियो के दवाई पिए वाला हे, अहाँ तऽ घर में आके हमरा ए, यहाँ अपने पोलियो के रोड दवा मुसमा यहाँ तऽ एनाही हम सब पे पहाड़ टूटल छै और अहाँ के पोलियो के ड्रॉप खिलाबे ला आबि गेलियै घर में बाप रे कहाँ बाप से बेटे ने तो पोता कहाँ से ना यहाँ धिया ना पुता छै घर में आ केकर ना केकर काल लेके आबि गेल छै आब पोलियो ड्रॉप आ खिलाबे ला ई आबि तऽ बहु ई मतलब बुझाइ छै डिलीवरी हुआ वाला छै डिलीवरी हुआ कोई डिलीवरी उलेवरी हमर घर में नहीं छै जाता काका जाता एना केना बजै हाँ जाता हाँ हमर घर से जाता एना हम सब पे पहाड़ टूटल छै अहाँ आके और माथा हाय खराब शांत रहो ना बाप रे बाप जब बेटे ने हां जब हमर बेटा के जनम के बोली सुभाग के बाप रे हां से 6 महीना से आज तक केकरो औरत पर होते गांव घर में नजर उठा के देखेला तकले पड़ गेलियै हमर 6 बेटा महीना मरलो भेलै 6 बेचारा महीना मरलो भेल बाप रे बाप हमर बेटा जब नहीं हां तो उ ररिया मौगी के पेट में बच्चा कहाँ से अइलै? निकाल एकरा घर से जब बेटा नहीं त ई कहाँ से बच्चा भेजत निकाल एकरा घर से काका निकाल काका सुनत ना सुनत ना उहे कथी कहू हुआ थे हम कहू दुनू कहू व्यक्ति कहू कहलक कथी कहि बाजै छी अहाँ बाजू बौआ एक बेर हाँ। हम मकई जे उलबैत रहियै तऽ चूल्ही पाछू बैसल रहती हाँ। तऽ हम ही कहलियै कि बौआ मिठाई कहिया खुआएब हाँ। ए भौजी मिठाई की माछो भात खुआएब हम पुछलियै की खुशखबरी छै तऽ हाँ 2 महीना के छी हाँ हमरा हिनकर बेटा हिनकर शपथ काका नहीं मर जाए हमरा कहने रहती हाँ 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 जे की कहै छै जे ए अहाँ झूठ बाजै छी एहनो बात नहि हो सकै बेचारा स्वर्ग गेलखिन हम खंगेटते हुनका नरक तक ले चहेट दिए झूठ नहीं कहै छियै सच कहै छी ना हाँ, हमरा कहलखिन जे हम की कहै छै जे तते भोज करबै गाँव में माछ भात के हमर बेटा कहै छलै क्रिया खेलिए ना काका आँय? हाँ हाँ सरवन के याद पड़ै है तऽ हमर छाती पे करे जा दोसर ककरो बच्चा नहि छै हिनका बेटा के चिन्हासी छी बुझलन आ दर्द होइ छै हमरा बुझाइ छी होय वाला दर्द देखिए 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 जे हमर तऽ कहै जे कोनो यार के जन्मल हाय अहुना केकरो पर इल्जाम लगायल जाइ छै देखो तऽ हम वएह तऽ वएह सोचै छी प्रणाम प्रणाम हाँ गोर लागले निके रहू ठीके रहू बैस हम भोज के नौता दियो आले कथी के भोज रे आरो पोखरी पर नहि छलै नेंगरा काका। हाँ हाँ हाँ। एम्हरो भोज हुआ वाला छी बौआ ये छोटू। हाँ की बात छै भौजी? छोड़ू। अरे ओ दोसर बात छै, जाओ ना तू जाओ। छोड़ू। जा। होय वाला है दोसर बात छै। अरे दोसर के बात छै, तू नहीं बुझबी, जो ना। ओ हमर कन्या के बौआ होय वाला छलै तऽ हमसब सोचलियै दोसर के। हाँ, ई बात हमरा पता है ना। तोरा पता हो? हाँ। के कहल छलै तोरा रे? हमर दोस्त के भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। हमरा कहल के छै चौक पर। तोरो कहल छलो? हाँ। अरे बाप। अइलियै या पोलियो पियाबे, देखियै या डिलीवरी। कोनो बात नहीं छै बौआ रे, आँय? जब तोहो बात बोल जाइ छी वही हाँ, ई बात सही कन्याओ है। बजै छै वही, तब तऽ सहिए बात हो सकै छै। एक जन झूठ बजतै, दू जन तऽ झूठ नहि बजतै। नहीं, नहीं, ई बात तब तऽ सही। हमर बेटा जे गेल छै, हे प्रभु, आँय? अखनो सही जगह में गेल छै, हमर बेटा स्वर्ग में जेतै, स्वर्ग में। जाओ जाओ आइ बौआ, बर्दाश्त करू ना अरे, कनिका। भोज खाइ लए। हाँ साँझ में आ जाए, जाओ जाओ। पहिला बच्चा में होइ छै दिक्कत, की करबै? भेलै कन्या भेलै, जल्दी देखियौ। आँय? हाँ हम एमहर घुमल छियै। हाँ हाँ जोर लगाओ जोर लगाओ जोर लगाओ। बूढ़ पुरानी एमहर की देखियै रे बा? हाँ भगले भगले भगले। भऽ गेलै? भगले। हाँ की भेलै? बौआ भेलै कि बुची भेलै? बाप रे बाप, बढ़िया भेलै जे घरे में भए गेलै। अखनी हॉस्पिटल ले जेती तऽ 10-20 हजार रुपया खर्चो भए जेतियै, लेकिन पाइ तऽ हमरा लग एको रुपया नहि छै। चल नॉर्मल डिलीवरी घरे में भए गेलै, जाक जे होक। की भेलै कन्या? झापिया ना एक। की भेलै कन्या, की भेलै? काका पोता भेलै। हाँ हाँ पोता भेल। बाप अरे बाप रे बाप, हमर तऽ करे जा गद गद भए गेल। हे प्रभु, ठीके कहलियै। हाँ हमर एगो बेटा चल गेल छलै, दोसर लाल आबि गेलै। जा दियौ। बौआ जकाँ मुँह छी। हाँ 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 हाँ। पोता भेलै, एगो दुख खबरी छी। हाँ कथी तू की भए गेलै? केना कहियै काका? कहू ना की कन्या। भेल कहू ना कन्या, की भेल? बच्चा के हाइड्रोसिल बढ़ल छी। अरे बाप, ओह बुझाइ छै हमर बौआ वाला खाते में लेके आइलियै ना। की कोनो ओतऽ बात नहि, हमर बेटा के जन्मल भेलै ने, हाइड्रोसिन बढ़ल है तऽ की हाँ हाइड्रोसिन बढ़ल हो या किडनी या फेफड़ा बढ़ल हो, ओ सब ओही कोनो से दिक्कत तऽ नहि। मोट इलाज लागै कर छै, नहि तऽ देह में कनिया। गोश्त नहि छै। आर जे बढ़ गेल। कनिया मोन केहन लागै छै? हलुक बुझाइ छै? काका एकटा चीज तऽ बिसैरे गेलियै कहऽ के। कथी बिसरि गेलियै? बौआ के साइज। ओहो ओकर साइज मने कते 4-5 किलो हेतै कि नहि? ना बौआ के हाइड्रोसिल के। हाइड्रोसिल के साइज? हाँ। ओहो हो हो, कते हेतै? एते हेबे करतै, आर की छै, धिया पुता छै ना। ना काका हाँ? आधा किलो के छै। आधा किलो के? लेकिन टेंशन लेवे के कोनो बात नहीं छै। हाँ। अरे हम आशा छी ललिया। हाँ, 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 हाँ। बड़का बड़का डॉक्टर से काकी हम जान। हाँ हाँ नहीं नहीं से तऽ जानै छी। ये डॉक्टर सब जा निकलल चैम्बर में से तऽ हमरा कहलक नमस्कार नमस्कार हाँ, हाँ। सर। हाँ हाँ। सुनू। हाँ। ओकरा लग जाबै हाँ। आ पैर भी लगा देबै, सिरिंज से एकरा हाइड्रोसिल के बसिया पानी घिचवा देबै। हाँ नहीं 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 ठीक छै, से तऽ अहाँ हाँ। ठीक करवा देब, जे हल्लुक खर्चा पानी हुआ हेतै, बात के अहूँके बात। भेट जायत खर्चा पानी दे देब हम अहाँके से। अखनी जे अहाँ नहि जतियै ने तऽ मौगी मरि जेतै रे दर्द से। वएह ने आइ तऽ हिनका घर में खुशखबरी भेलै, पोता भेलै। तकरा बाद की कहै छै जे बेटा के निशानी आ गेलै, जे बेटा ने मरि गेल, डबल डबल बेटा बेटा के बदले बेटा आबि गेलै हमर काकी घरमे। आब ओते कहलियै की हम तऽ पोलियो पियाबे आयल छी, तऽ आब डिलीवरी करेलियै तऽ हमरा 2000 रुपया बनै छै। हाँ, दियौ ने। हाँ, बुढ़वा हाँ, से दे- मांग दे- चलू देब अहाँके। कनिया। कनिया जा कहलियै बाबू। अहाँ टेंशन नहि लियौ, अहाँ खातिर हम काजू किशमिश बादाम हॉर्लिक्स। अहाँ काजू किशमिश बाद में खियैया, तीन पहिले डिलीवरी के पैसा देत ना। अच्छा दै छी, रुकू दै, ना। दै। आ, हॉर्लिक्स के साथ दूधो ओ उठा कर- हॉर्लिक्स बाद में घोरिया हाँ, हमरा रुकू देत ना। ना पहिले। आ, मिठाई उठाई खाबे के मन छै। ओह मिठाई बाद में आ, बठियत रुकू गाँव ना, में। कोनो मनपसंद मिठाई उठाई खाबे के छै तऽ कहू। पूछ ली हथिन बाद में। ए ए अहाँ तऽ बुझबे नहि करै छै, खाली पैसा पैसा करै छी। पाइयो जे कते रख देलियै। एक काम करियौ ने कनिया। हाँ। हम आबै छी, हमरे दे देब। अखनी तऽ जेबोमे पाइ नहि छै, पाइ बुझाइ छै बैंकेमे छै, निकाले पड़तै ना। ये लोग कहै- वृद्धा पेंशन मिलल छै ना, आज जाबे छलियै ओहि उठाबे ला, तब तक तऽ यहाँ देखै छी दोसर कुछ भए गेलै। तऽ दऽ दिहक। हाँ दे देब अहाँके, फेर टेंशन नहि लिअ, अहाँके बढ़ा के दे देब। ठीक। जाइ छी चौक दिशा, कनि लड्डू उड्डू मिठाई उठाई कीन के आनब। आब अड़ोस पड़ोसमे दिया सबमे बाँटे पड़तै ना। चौक से जाइ छी मिठाई किने।